सबसे पहिने हम वैदेही फाउंडेशनक अध्यक्षा डॉक्टर सरोज चौधरी जी के सादर आमंत्रित कऽ रहल छी मंच पर। हम सादर आमंत्रित विभागाध्यक्ष हमर आत्मा में बसल 12 साल जिनका संगे सीएम कॉलेज में रहबा के हमरा अवसर भेटल आ क्षेपक में ई कहि दी जे जखन सीनेट के चुनाव लड़ैत छलहुँ ओ हमरा बजा के कहलनि जे प्रस्तावक हमरा बनाबू। Doctor D P Gupta, professor doctor D P Gupta. औपचारिक कर्तव्य निर्वहन के क्रम में हमरा सबके लेल वैदेही फाउंडेशनक लेल एहि सभागार में जते गोटा छी सब गोटा सम्मानित छी आ सब गोटा के अपन हृदय तल से आत्मा से सम्मान कऽ रहल छी। मुदा औपचारिक रूपे जे हमर तीनटा सम्मानित अतिथि मंच पर उपस्थित छथि तिनका सम्मान के लेल हम सबसे पहिने एहिठाम आमंत्रित कऽ रहल छी श्री कनेक डॉक्टर हमर छूटि गेलखिन, लगेबा हमरा नीक लगैए, डॉक्टर संजीव कुमार झा जी के। डॉक्टर संजीव कुमार झा, अपने से आग्रह जे वैदेही फाउंडेशनक अध्यक्षा माननीय डॉक्टर सरोज चौधरी के अपने सम्मानित करी। डॉक्टर संजीव कुमार चौधरी, डॉक्टर संजीव कुमार झा, कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालयक सीनेट सदस्य छथि। हाँ, दोसर हमर लड़ी आ कड़ी में मानवर परम सम्मानित डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू बाबू छथि। हिनकर दिशा निर्देशन में बोट क्लब पर बैरिकेटिंग तोड़बा के साहस आ काज हम केने छी मैथिली सेनानी के रूप में 1992 ईस्वी। तऽ हमरा ई भावनामे आयल जे एहन अवसर हमरा कतय भेटत, आइ हम ही हिनका सम्मानित करियै। हम एहि सभागार में स्वागत करै छी यशस्वी वित्त परामर्शी श्री दिलीप कुमार जी के, परम आदरणीय कुल सचिव डॉक्टर अजय कुमार पंडित जी के आ परीक्षा नियंत्रक आवाज आवाज आवाज। ओहिठाम बैस एहिठाम दऽ दियौ पछाँ। फगुआ महोत्सवक एहि बासंती बेला सँ भीजल एहि सभागार में हम स्वागत करै छी। सबसे पहिने वित्तीय परामर्शी, कृपापूर्वक अपने कने कने गप बाद में करबै श्रीमान, कने गप बाद में करबै, कने एक हमरो दूटा शब्द दू टप्पी सुनल जाय। वित्त परामर्शी मानवर श्री दिलीप कुमार जी के हम स्वागत करै छी। मानवर कुल सचिव डॉक्टर अजय कुमार पंडित जी के हम स्वागत करै छी आ संगे आग्रह करै छी परीक्षा नियंत्रक डॉक्टर विनोद कुमार ओझा जी के, अपने से आग्रह जे अपने ऊपर आबियौ। खांटी भोजपुरी भाषी रहे मैथिली के भावना, मैथिली के टोन, मैथिली के ध्वनि, मैथिली के शब्द, मैथिली के संबोधन आ अभिव्यक्ति से अहाँ भिजल लोक छी, तैं अहूँके मैथिलीए में बजेलहुँ हँ आ मैथिली के समर्थक लोक छी। हम स्वागत करै छी deputy registrar 1 doctor Kameshwar Paswan ji के आ नव दायित्व के बोध में आयल परीक्षा नियंत्रक तृतीय जे एकेडमिक पोस्ट होइत अछि, सबसे पैघ उपाधि डॉक्टरेट के फाइल जिनका दृष्टि पर अबै छै जाइ छै, बहुत महत्वपूर्ण पद होइत अछि। विश्वविद्यालय प्रशासन के प्रति हम एहि मंच से आभार व्यक्त करै जे एकटा योग व्यक्ति के चयन कयल गेल अछि, डॉक्टर सुरेश पासवान जी के। सबसे पहिने हम 3 अतिथि के, 2 अतिथि के सम्मान केलहुँ, बाकी हमर अतिथि छथि एहिठाम। अतिथि लोकनि एला जाहि तरहके एखन दुरूह बाट बनल अछि, हिनका प्रति वैदेही फाउंडेशन आभार निवेदित करैत अछि। संजीव जी, अहाँ मंच पर आबू। डॉक्टर संजीव कुमार जी जी से आग्रह जे मानवर वित्तीय परामर्शी श्री दिलीप कुमार के अहाँ सम्मानित करी। मिथिला के परिधान चार चादर पाग से हम एकटा विशिष्ट सम्मानित व्यक्ति जे हमरा सभागार में उपस्थित छै, प्रोफेसर बीवीएल दास जी, हुनका से हम निवेदन करबनि, आग्रह नहीं करबनि। हिनकर सानिध्य में हम बहुत दिन धरि पीजी में काज केने छी आ स्नातकोत्तर शिक्षक संघ के वरिष्ठ पदाधिकारी के जे दायित्व के निर्वहन ही केलनि, प्लीज से एखनो आत्मा में भीजल। अपने से निवेदन जे आदरणीय परम प्रिय कुल सचिव महोदय के अपने सम्मानित करिए। एकटा एहन भावना छै जे एखन 7-8 टा चेयर ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में बनल अछि। ई जे काज भेलै हँ, एहि काज से संपूर्ण मिथिला विश्वविद्यालय प्रशासन के प्रति आभार व्यक्त कऽ रहल छथि। ओही लड़ी आ कड़ी में वाचस्पति के डीह पर सँ, उदयनाचार्य के डीह पर सँ, करियन सँ, जे रोसड़ा समस्तीपुर में अवस्थित अछि, ओतय से ओहि गाम के व्यक्ति एहिठाम उपस्थित भेला। उदयनाचार्य के डीह पर से भवेश कुमार पाठक, जे आइ हम विश्वविद्यालय प्रशासन से जुड़ल माननीय कुलपति होइत, वित्त परामर्शी होइत बा कुल सचिव होइत, हुनका प्रति आभार निवेदित करब। ओही लड़ी आ कड़ी में हम श्री भवेश कुमार पाठक जी के आमंत्रित कऽ रहल छी जे अपने सम्मान दिए। ई लऽ कऽ किया लिअ? अहाँ हुनका सम्मानित करियौ, ई की लऽ कऽ चलि? हिनका हिनका दियौ, जिनका नहि भेलनि हेँ। Shri Bhavesh Kumar Pathak ji, professor doctor DP Gupta ji के सम्मानित कऽ रहल छै, जे वर्तमान में वाणिज्य संकाय के विभागाध्यक्ष सेहो छथि। उल्टा नहीं भोगा। हाँ हाँ। मंच पर से जाइयो ने, मंच पर से जाइयो ने। हम डॉक्टर संजीव कुमार झा जी से पुनः आग्रह जे हमर सबके जे परीक्षा नियंत्रक छथि डॉक्टर विनोद कुमार ओझा जी के अहाँ सम्मानित करू। स्वागत गीत के लेल हम दीपक कुमार झा के आमंत्रित कऽ रहल छी। दीपक कुमार झा के संदर्भ में मात्र 2 टप्पी। ई कलाकार छथि आकाशवाणी दरभंगा के, संगहि डीडी न्यूज के ई संवाददाता सेहो छथि। एक दिस पत्रकारिता के प्रवाह, दोसर दिस गीत संगीत लय स्वर भास राग के भिज्ञ व्यक्ति श्री दीपक कुमार झा स्वागत गीत के संग। नीपू घर चिनुआरी है, स्वागत करू बहिना, पाहुन ऐला दुआरी है, स्वागत करू बहिना, पाहुन ऐला दुआरी है, स्वागत करू बहिना, नीपू घर चिनुआरी है, स्वागत करू बहिना, नीपू घर चिनुआरी है, स्वागत करू बहिना, पाहुन ऐला दुआरी है, स्वागत करू बहिना, पाहुन ऐला दुआरी है, स्वागत करू बहिना। हम सब मिली जन मिथिलावासी, अभिनंदन के छी अभिलाषी। हो हम सब मिली जन मिथिलावासी, अभिनंदन के छी अभिलाषी। श्रद्धा भक्ति सम्मान है, स्वागत करू बहिना, मन हर खल है, स्वागत करू बहिना होन ऐला दुआरी है स्वागत करू बहिना नीपू घर चिनवारी है स्वागत करू बहिना नीपू घर चिनवारी है स्वागत करू बहिना पाहुन ऐला दुआरी है स्वागत करू बहिना पाहुन ऐला दुआरी है स्वागत करू बहिना पाहुन ऐला दुआरी है स्वागत करू बही स्वागत करू बहिना स्वागत करू बहिना स्वागत करू बहिना। श्री दीपक कुमार झा के ई मंच, ई सभागार संवेद रूप में शुभकामना अर्पित करैत अछि। संगहि अहिना अहाँ यशस्वी बनल रही, सभक हृदय में बसल रही। हम ई बसंत के बेला आ एहि बसंती बेला में स्वागत गीत के बाद एकटा छोट सनक फगुआ के गीत, ओकर बाद हमर जे सम्मानित अतिथि छथि तिनकर हम संबोधन सुनब आ औपचारिक रूपे हम रहब। मुदा बसंत ऋतु आ बसंतक जे गीत पहिने नहीं हुए तो फिर हृदय स्पंदित कोना हैत, तो हम आमंत्रित कऽ रहल छी अरविंद सिंह आ वर्षा झा के। एकटा चर्चित नाम, मिथिला के ठोर पर बसल नाम, मिथिला के हृदय में बसल नाम, सभागार दिस नजर उठल हमर सम्मानित प्रोफेसर प्रेम मोहन मिश्र पर नजर पड़ल। संभवतः एखने आबि एला हैं। हम अपने के स्वागत करै छी आ अपने हमर हृदय में, एहि सभागार के हृदय में, एहि मंच के हृदय में बसल लोक छी। धन्यवाद। हेलो, हेलो जी। उपस्थित समस्त गुणीजन के गार्जियन स्वरूप श्रोता सबके हम अरविंद प्रणाम करै छी। हार्दिक स्वागत अभिनंदन। वैदेही फाउंडेशन के तत्वाधान में साल के सबसे प्रेम खिलल पर्व जे होली होइ छै ताहिके शुभकामना सब गोटे के। और बड़ा है हर्षक बात जे जे हमरा सबके हाथ पकड़ के चलौलथि, हुनका सामने में सुंदर सन पर्व में हम सब भाग लेलहुँ हैं। मिथिला में एकटा सबसे प्रचलित होली जे हम अहाँ बराबर गुनगुनाइत एलहुँ हैं, ओना एहि मंच तक लाबऽ के लेल नागमणि भैया के बहुत बहुत आभार, मनोज भैया के सेहो बहुत बहुत आभार। और वर्षा से कहबनि जे अपन मिथिला में एकटा संस्कृति रहले हैं जे कोनो भी शुभ कार्य बेटी से प्रारंभ होइ छै। बरसे गीत के प्रारंभ करती। हेलो हेलो, आओ अपने समस्त आदरणीय गण श्रोता के हम वर्षा झा गोर लगै छी। बहुत सुंदर ई पारंपरिक गीत। मिथिला में राम खेले होरी, मिथिला में हो मिथिला में राम खेले होली, मिथिला में हो खेले होली, हो खेले होली, हो हो खेले होली, हो खेले होली मिथिला में, हो मिथिला में राम खेले होली मिथिला में। किनका हाथ कनक पिचकारी, किनका हाथ कनक पिचकारी, किनका हाथ कनक पिचकारी, किनका हाथ कनक पिचकारी, हो किनका हाथ अबीर झोली हो राम, किनका हाथ अबीर झोली मिथिला में, हो मिथिला में राम खेले होली मिथिला में। राम जी के हाथ कनक पिचकारी, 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 हो सिया जी के हाथ अबीर झोली हो राम, सिया जी के हाथ अबीर झोली मिथिला में, होली हो मिथिला में राम खेले होली मिथिला में। अबीर गुलाल कुमकुम आकेसर, अबीर गुलाल कुमकुम केसर, अबीर गुलाल कुमकुम केसर, अबीर गुलाल कुमकुम केसर, सखियन के शोभे नकबेसर, सखियन के शोभे नकबेसर, वो हाथ में ले ले अबीर झोली हो लाला, हाथ ले ले अबीर झोली मिथिला में, होली है मिथिला में राम खेले होली मिथिला में। ओना अपन मिथिला में एकटा परंपरा छै जे गाम घर में जे होली गबै छै तकर एकटा अलग अंदाज होइ छै। हो खेले होली, हो खेले होली, हो खेले होली, हो खेले होली मिथिला में, हो मिथिला में राम खेले होली मिथिला में, हो मिथिला में राम खेले होली मिथिला में, हो मिथिला सभागार में जे रंग अबीर गुलाल अपने सब एक दोसर के लगा रहल छी, तिनका से हमर निवेदन जे कनेक अपने जँ बैस जेबै तऽ ई तऽ एखन शुरुआत छै। अंग्रेजीमे एकटा कहब, एकटा कहबी छै, पाँति छै, मॉर्निंग शोज द डे। कहबाक अभिप्राय जे शिष्ट समाजके ई कार्यक्रम छियै, तैँ एहि बसंतके बेलामे जे हमर सम्मानित अतिथि छै हुनकर अभिव्यक्ति, हुनकर संबोधन के सेहो परमावश्यक यऽ जे हम सब सुनी। आ संगहि ई कार्यक्रम निविष्ट माजल कलाकार एहि सभागार में उपस्थित छथि। मैथिली मंच के जे 2-4 शीर्षस्थ कलाकार छथि ताहि में से एक कलाकार के आइ आमंत्रित कयल गेल यऽ, अरविंद सिंह आ वर्षा झा, जुगल नाम आ जुगल जोड़ी। तैं एक से एक फगुआ के गीत हेतै। मुदा हमर जे सम्मानित अतिथि छथि तिनकर हम संबोधन, हुनकर विचार के आत्मसात करी। एहि लड़ी आ कड़ी में हम डॉक्टर सरोज चौधरी जी के हमर वैदेही फाउंडेशनक, हमर शब्द एहि दुआरे कहलहुँ कि एहि वैदेही फाउंडेशनक ई अध्यक्षा छथि, हम उपाध्यक्ष आ आदरणीय गोपाल जी महासचिव छथि। ते पहिने हम अपन अध्यक्षा महोदय से आग्रह करब जे स्वागत में वो 2 शब्द के संबोधन दे। डॉक्टर अपने हाथे में लऽ कऽ बाजि लियौ ने। परम आदरणीय आजुक एहि कार्यक्रम में उपस्थित जतेक लोक छी, हम व्यक्तिगत रूपसँ सभक नाम नहि कहि कऽ उपस्थित मान्यवर और मिथिला और मैथिली के लेल जे शुरूसँ आइ धरि एकदम अपन आवाज बुलंद कऽ देलथि और हमर अभिभावक तुल्य सेहो छथि, प्रोफेसर वैद्यनाथ चौधरी जी और विश्वविद्यालयसँ आयल समस्त पदाधिकारीगण, सब गोटे के हम हृदयसँ आभार व्यक्त करै छी। अहाँ सब गोटे के पिछला सालक बात मोन हैत, मैथिली डिपार्टमेंट में, मैथिली विभाग में एकटा इंटरनेशनल सेमिनारक आयोजन कयल गेल छल, अंतरराष्ट्रीय सेमिनार। और ई जे आयोजन छल ओ अद्वितीय छल। हमरा बुझना जाइत अछि जे एहिसँ पहिने मैथिली विभागक इतिहासमे ओहि तरहक कोनो सेमिनार एते सफलतापूर्वक नहि कयल गेल छल। ओकर जड़िमे छल जे हम सब गोटे वैदेही फाउंडेशनक तत्वावधानमे, संयुक्त तत्वावधानमे ई कार्यक्रम कयलहुँ और बहुत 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 सफल रहल और ताहि लेल हम सब गोटे बहुत गदगद सेहो भेलहुँ। आइ हमसब वैदेही फाउंडेशनक जे नींव पड़ल ओ बहुत पहिने पड़ल, लगभग वर्षों पूर्व हमसब एहि फाउंडेशनक निर्माण कयलहुँ और जेनाकि नामसँ अहाँके बुझा रहल अछि जे एकर नाम अछि वैदेही। वैदेही के छली? विदेह के राजा, राजा जे जनक छलथि, जिनका हम विदेह कहै छलियनि, ओ अपना देह में नहीं छलथि, ओ एते पहुँचल आध्यात्मिक स्तर में पहुँचल एकटा संत छलथि। तिनकर पुत्री माता सीता के नाम से हम सब एहि वैदेही फाउंडेशनक नामकरण कयलहुँ। तऽ निश्चित रूप से हमरा सबके इहो चाही जे हम सब एहि नामकरणक सार्थकता के सिद्ध करी। ओ केना करी? हम सब सोचलहुँ जे वैदेही फाउंडेशनक जे उद्देश्य अछि ओ बहुत उदार अछि। हर क्षेत्र में हम सब कही जे कि चाहे ओ शिक्षा के क्षेत्र हो, चिकित्सा के क्षेत्र हो, खेल कूद के क्षेत्र हो, सेवा केंद्र हो, कोनो तरह कोनो चीज ऐसा अछूता नहीं है। और सबसे जे पहिल एकर उद्देश्य है ओ मिथिला क्षेत्र, मिथिला भाषा और मिथिलांचलक जे धरती अछि ओकरा हम सब केना अक्षुण्ण राखी, केना समृद्ध बनाबी, एहि लेल हम सब कृत संकल्पित छी। अहाँके हम एकटा बात बस शेयर करऽ चाहै छी। पिछला किछु मास पहिने अहाँ सब गोटेके बुझल अछि जे हमरा जीवनमे बहुत पैघ एकटा तूफान आयल छल और बहुत मुश्किलसँ हम एहि तूफानसँ अपनाके 6 महीना पहिने सँ उबारि कऽ आइ तक हम कमसँ कम आइ ठाढ़ छी और अहाँ सबके समक्ष उपस्थित भऽ अहाँ सबके रूबरू कऽ रहल छी। एहि लेल हम अपना आपके बहुत मुश्किलसँ एहि स्तर तक आनऽमे सफलता प्राप्त कयलहुँ अछि। और एहि क्रममे हम 2.5 महीनाके लेल चलि गेल छलहुँ लंदन। ओतऽ हमर बिटिया रहै छथि और ओतहि हम अपना आपके अपन दुखके बिसरबाक लेल हम ओतऽ पहुँच गेल छलहुँ। अहाँके बहुत आश्चर्य लागत जे ओतऽ ऑक्सफोर्डमे हम सेहो गेलहुँ। ऑक्सफोर्ड बहुत पैघ विश्वविद्यालय अछि और दुनियाके सबसँ पैघ विश्वविद्यालय ओ अछि। और अहाँके हमरा खुद बहुत आश्चर्य लागल जे ओहिठाम एकटा विभाग अछि जे कि हिंदू क्लासिक्स डिपार्टमेंट ओकरा कहल जाइ छै और ओहि डिपार्टमेंटमे सेहो जयबाक हमरा अवसर भेटल। और हमरा बहुत आश्चर्य लागल जे चाहे ओ थाईलैंड के राजकुमार होइत, चाहे ओ कोनो देशक जे आइलैंड के या अमेरिका के या कि स्विट्जरलैंड के सब विद्यार्थीगण ओहिठाम छलथि और सब संस्कृत में बाजै छलथि। हमरा बहुत क्षोभ लागल जे हमसब कहै छी जे संस्कृत एहिठाम के भाषा अछि, संस्कृत जे छै से भाषा के उत्पत्ति के पहिल स्थान अछि और ओकर क्षेत्र अछि मिथिला। हमसब मिथिला में रहि कऽ संस्कृत विश्वविद्यालय बनौलहुँ। एहिठाम के राजा संस्कृत विश्वविद्यालय के सेहो जमीन देलथि, भवन देलथि, लेकिन एहिठाम हम जहन जाइ छी एहन नहि कहब जे कि एकदमे नहि संस्कृत भाषा के एतऽ कोनो चर्चा नहीं है, एतऽ कोनो भाषा नहीं है, से हम नहीं कहब, लेकिन हम एहिठाम जहन विश्वविद्यालय जाइ छी तऽ हमरा केओ संस्कृत में बहुत लोक बजैत नजर नहीं आबै छथि। लेकिन ओहिठाम हम देखलहुँ जे दोसर दोसर प्रजाति के लोक सब छलथि और संस्कृत में बाजै छलथि, तऽ हमरा बहुत थोड़े ग्लानि सेहो भेल। और हम ओतऽ ई प्रण केलहुँ जे हमसब ने संस्कृत में तऽ बहुत चीज नहीं हमरा सबके आबैत अछि, लेकिन एकटा चीज सेहो हम ओतऽ देखलहुँ जे पांडुलिपि, जे ओहिठाम पांडुलिपि, हम लाइब्रेरी, बॉडलियन लाइब्रेरी गेलहुँ, हम ब्रिटिश लाइब्रेरी गेलहुँ, और ओतऽ कियाक तऽ हम शुरूसँ शिक्षार्थी रहल छी, समाजशास्त्र के एकटा व्याख्याता रहल छी, प्रोफेसर रहल छी। कनी दिन पहिने हम सेवानिवृत्त भेलहुँ और तखन हम और की काज करी, हमरा तऽ पढ़ऽमे पढ़ाबऽमे एहिसँ अतिरिक्त और कोनो काजमे मोने नहि लागैया। हमर पति राजनीतिमे छलथि तऽ हम हुनकर जतेक सहायकके काज होइ छल से सब सब कऽ दैत रहियनि, लेकिन राजनीतिमे हमरा बहुत रुचि नहि अछि, ताहि दुआरे हम पढ़नाइए के अपना एकटा रास्ता बनौलहुँ हँ। और अहाँके आश्चर्य लागत जे हम ओतऽ जे 2.5 महीनाके जे हमर प्रवास छल ताहिमे हम मिथिलाक्षर लिपिके अपना आपके बहुत समृद्ध केलहुँ और हम ई प्रण केलहुँ जे ओतऽसँ आबिकऽ हम एहिठाम मिथिलाक्षरके जे प्रचार और प्रसार और ओकर संवर्धनके लेल से हम किछु ने किछु अवश्य करब। और हम चाहे तऽ ओ फेसबुक होइ, चाहे ओ हमर सोशल मीडिया के कोनो साधन होइ, ओहि पर हम ना कहलिए जे हम मुफ्त में शिक्षा देब, अहाँ सब हमरा लग आउ और मिथिलाक्षर सीखू। बहुत कम लोग एहिमे रुचि रखलथि। ई बहुत हमरा सोचि कऽ बहुत खेद भेल जे हमसब मिथिला, कियाक तऽ बिहार में आधा लोग एहन छथि जे मैथिल भाषी छथि। जहियासँ जहाँ कि अहाँ सबके पता हैत जे 100 वर्ष पहिने हमरा लोकनि जे संस्कृतमे लिखै छलहुँ, संस्कृत भाषा लिखै छलहुँ, तऽ ओ लिखै छलहुँ मिथिलाक्षर लिपिमे। तिरहुता लिपिमे, ओकरा वैदेही लिपि सेहो कहल जाइत अछि। तऽ हमरा सबके ई पुनीत कर्तव्य बनैया जे हमसब एहिके हर एक व्यक्ति जते एतेक बैसल छी, अगर ई निश्चय करी जे हमसब मिथिलाक्षर लिपिके और समृद्ध बनाबी, तऽ हमरा सबके लेल बहुत बढ़िया रहत जे हमसब जाइत जाइत समाजके किछु ने किछु दऽ देबै। किया किएक तऽ हमसब सब मनुष्य सामाजिक प्राणी अछि और अहाँ सब गोटे जे एतऽ धरि पहुँचलहुँ हेँ ओ बिना कोनो ने कोनो तरहक सहयोगक, समाजक सहयोगक बिना नहि पहुँचलहुँ हेँ। तऽ आब एहन समय आयल अछि जे हमरा सबके समाजके लेल किछु ने किछु अवश्य करऽके चाही। हमरा बगलमे बैसल छथि, ई हर वर्ष मिथिला और मैथिलीके लेल बहुत भव्य आयोजन तऽ अवश्य करै छथि, हम हिनकर प्रशंसा करै छियनि, लेकिन हम हिनका संगे इहो अनुरोध करै छियनि, हिनकासँ हम विनय पूर्वक हम अपना आपके अपन बात राखै छियनि जे मिथिलाक्षर लिपिके सेहो ई प्रोत्साहित करथि। एहि बेर हमरा सबके सीनेटके मीटिंग भेल, ओहिमे हमसब देखलहुँ जेकि मिथिलाक्षरमे सेहो एक लाइन लिखल छल, लेकिन ओ मे एकटा अक्षर जे छल से गलत छल। तऽ हम कहलियनि जे नहि, एकरा बहुत एकरा हाईलाइट नहि करऽके, एहि दुआरे हाईलाइट नहि करऽके जे कमसँ कम ई पहिल प्रयास तऽ भेल जे हमरा लोकनि एकरा मिथिलाक्षर लिपिके देखलहुँ। तऽ हमरा हमसब ई कहब जे मिथिलाक्षर लिपि जे अछि ओकरा समृद्ध करू, कोना समृद्ध हैत ताहि पर विचार करू और एहि दिशामे जँ हमर सहयोग कोनो चीज चाही तऽ हम अवश्य देब। जेनाकि बहुत एहन संस्था अछि, एखन काल्हिए कनि एकटा एहिठाम बगलमे बाघ मोड़ परमे एकटा चित्रकला संस्था अछि, ओ हमरा व्हाट्सएप पर पठेलथि कि देखियौ एकरे मिथिलांचल मिथिलाक्षर कहल जाइ छै। तऽ ओहिमे पग पग पोखरि माछ मखान ई छै, तऽ ओहिमे पोखरिके जगह पर ओ पोखरि लिखने रहथि। तऽ हम कहलियै नहि, मैथिलीमे तऽ पोखरि नहि होइ छै, पोखरि होइ छै। तऽ कनि कनि जे चीज छै से हमरा सबके देखऽ पड़तै। संगे संगे हम इहो देखब जे जेना या जे जतऽ हमसब एखन एतऽ ठाढ़ छी और वैदेही फाउंडेशनके सचिवके ई होटल छनि, लेकिन एहि होटलमे एकर जे नाम अछि हम चाहब जे ओ मिथिलाक्षरमे सेहो लिखल रहए। और हम बहुत समय नहि अहाँ सबसँ लेबऽ चाहै छी, किएक तऽ और बहुत रास हमरा सबके बात सुनबाक अछि। तऽ हम पुनः एक बेर सब अहाँ सब गोटेके, खास कऽ कऽ हमर विद्वत प्रोफेसर साहब एहिठाम बैसल छथि, हम सब गोटेके फेरसँ पुनः स्वागत करै छियनि और हम अपन बात एतहि समाप्त करै छी। धन्यवाद। मंच संचालन करब एकटा बड़ा कठिन कार्य होइ छै, कारण जे अतिथि रहै छथिन ओ बहुत व्यस्त रहै छथिन। सत्य बात होइ छै, सब सम्मानित छथिन आ सब गोटाके फोन पर फोन आबै छै जे एखन मीटिंग भऽ रहल छै। तऽ ई एकटा कठिन दायित्व छै। मुदा मान्यवर बैजू बाबूके सेहो जेबाक छनि 3 बजे रहिका, ओतय कार्यक्रममे उपस्थित हेथिन। कंट्रोलर साहबके से 3:30 बजे मीटिंग छनि। तऽ हम जँ अपने हमरा आदेश देब तऽ हम 1 मिनट हिनका दऽ दियनि, तकर बाद हम माननीय कुल सचिव महोदय आ वित्तीय परामर्शी दिलीप बाबूके हाथमे माइक देबै। तऽ हम जँ 1 मिनटके लेल हिनको गेनाइ छै। परम आदरणीय doctor Vinod Kumar Ojha ji, DS college Katihar के एकटा बेताज टीचर केमिस्ट्री डिपार्टमेंट में, तकर एकटा नमूना जे सहरसा से बच्चा हिनका लग दिशा निर्देश के लेल पहुँचैत छलै, जे हम जनै छियै। 98 से हिनकर सानिध्य में हमर मित्रता पुष्पित आ फलित भेल अछि। एहिसँ आगाँ किछु नहि बाजब, माइक हिनके दै छी। सादर अभिवादन, सादर नमस्कार। मिथिला की इस पावन भूमि पर आप सबों का सानिध्य पाकर मन गदगद हो गया, मन आनंदित हो गया। हम सबसे पहले अहाँ सब गोटे के गोड़ लागै छी अबीर सँ। सत्य बात तो यह है कि मैं जिस भूमि से आया हूँ वो भगवान प्रभु श्री राम की धरती थी और प्रभु ने मुझे इस वैदेही की धरती पर वैदेही फाउंडेशन के इस समारोह में आने का मौका दिया, तो मैं उस प्रभु का धन्यवाद देता हूँ, हृदय से आभार करता हूँ। मैं इस मंच पर विराजमान दीदी सरोज जी, बैजू बाबू, हमारे कॉमर्स के हेड, वित्तीय परामर्शी महोदय, हमारे कुल सचिव महोदय, आगे बैठे हुए हमारे गोपाल बाबू, हमारे प्रेम बाबू, हमारे परम मित्र, जैसा कि उन्होंने बताया, जो हमारे हृदय में श्री राम की तरह वास करते हैं, वैसे हमारे नारायण जी, आगे बैठे हुए हमारे सभी सुधीजन, मुझे जो मेरे जैसे छोटे चीज को, छोटी व्यक्ति को, छोटे आदमी को जितना प्रेम आपने दिया, मैं प्रयास करूंगा कि इस धरती को वो प्रेम लौटा पाऊं। इन्हीं शब्दों के साथ पुनः पुनः होली की शुभकामनाएं, बधाई, बहुत बधाई। अगर आप लोगों की अनुमति हो तो मैं जाने की इजाजत चाहता हूँ। धन्यवाद, प्रणाम। हम सादर आमंत्रित कऽ रहल छी मिथिलाक वरद पुत्र, मिथिला मैथिली के जे व्यक्तित्व पर नाज अछि, ओहि नाज के डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू जी। वैदेही फाउंडेशन आ फगुआ बसंत दुनू के मिलन आ दुनू अपना में ले रहल फगुओ आ बसंतो, आ ताहि में गोपाल आ नारायण के आयोजन, गोपाल ओम्हर आ नारायण एम्हर, आ सरोज जी, डॉक्टर सरोज चौधरी जे 1972 और 75 के हिनकर एक्टिविटी जे टाउने हॉल केवल रहे, ताहिमे कई हजार महिला के जुटेने रहे, जहिया इमरजेंसी छै आदि आदि। और ई अध्यक्षता करै छथि हमर मतदाता मालिक एम्हर छथि आ ओम्हर गोपाल, जाहिमे हम 22 साल से सिंडिकेट के सदस्य छी, तो उम्हर गोपाल एम्हर सरोज जी, और जे नहीं रहला से हमारे प्रिय परम प्रिय छथि छलाह डॉक्टर विनोद कुमार चौधरी, जे हम सत सत नमन करै छियनि जतऽ हेता। एतऽ एकटा क्वेश्चन आयल छलै, क्वेश्चन आयल छलै, नरेन कहलखिन 9टा नहीं 10टा, 9टा चेयर इच्छिया राम लक्ष्मण आ अपने राजा छथि हमारे कुलपति। 2 महीना पूरा भऽ रहलनि है, जते बात पहिला दिन कहलियन सब बात इम्प्लीमेंट कऽ रहल है। और Vidyapati chair, Lalit Nayan Mishra chair, Karpoori Thakur chair, अहाँके लक्ष्मीनाथ गोसाई चेयर, जे बात अहाँ मंडन भारती चेयर, जे बात अहाँ सोचि नहीं सकै छी, और सब अहाँ सब अखबार में देखलिए हैं और अहू में देख लेब। और कामेश्वर महाराजा कामेश्वर चेयर, जाहिमे जमा कऽ कऽ विनोद चौधरी 50 लाख रुपया गेल छलाह। और जे पैसा सबसे अधिक देलखिन ओहो नहीं रहला बिंदेश्वर पाठक। तो ई 2 महीना में हमारे कुल सचिव, हमारे एफए जे प्राधिकार के निर्माण कऽ कुलपति के एहि स्वरूप में राखि देलखिन और सीनेट के संचालन, सीनेट में एकटा कोनो बात नहीं उठे, सिंडिकेट में बात नहीं उठे, एकेडमिक काउंसिल और वित्त समिति में नहीं उठे, सबके एक ठुना जोड़ि कऽ ओकरा सुचारू रूप से चलन, तकर नाम छै अजय पंडित और एमआर दिलीप कुमार। आ कुलपति के एक रति सर्वसन्न सारा चीज के हमारे मंच पर वैसल छै हमार गुप्ता जी, सौंसे अर्थे के अखन मार्च छै महीना, इनकम टैक्स, सेल टैक्स सारा चेक, आ गुप्ता जी अर्थे के कॉमर्स छै, तैं हिनका नमस्कार। ओझा जी डीएस कॉलेज कटिहार से अला है, जतऽ हमर क्षेत्र छला, तैं हिनका नमस्कार। नीचा में अजय नाथ जी छै, हम कहले यौ आब तऽ बहुत भेल 22 साल अहाँ हमरा राखि देलहुँ, तऽ कहले नहि और दिन अहाँके हम सिंडिकेट में राखब, से हम अहाँके कहै छी। प्राधिकार टूटल फूटल जीर्ण शीर्ण तकरा बचा लेलनि। एम्हर अजय छथि, एम्हर अजय पंडित छथि, एम्हर दिलीप छथि, इएह सब चला कऽ एते काज केलनि। एम्हर हमारे university professor, dean, WIT के डायरेक्टर, मैथिली के संपूर्ण केमिस्ट्री बना दिया, ओकर नाम छै डॉक्टर प्रोफेसर प्रेम मोहन मिश्र जी, जे सीनेट में छला, सिंडिकेट में एवरीबॉडी में, एकेडमिक काउंसिल में छथि, और अपना संगे जे कॉलेज के निर्माण हम केलहुँ ताहिमे 1 दर्जन 1.5 दर्जन यूनिवर्सिटी प्रोफेसर भेलनि, जे आइ हमरो हृदय जुड़ाइए जे अपना दस्खत से दर्जनों बनेलहुँ से यूनिवर्सिटी प्रोफेसर दिन छै, तकर नाम जे कहै छै सीएम कॉलेज नहीं जाए एमएलए से में, ओहि नाम छै प्रेम मोहन मिश्र। हमर बीबी अल्ताफ केमिस्ट्री बुझे के हुआ तो चल जाओ कल दिन रहला है यूनिवर्सिटी प्रोफेसर, हम नमस्कार करै छी। हमारे डॉक्टर प्रोफेसर उदय शंकर चौधरी जी, जे बिहार ब्राह्मण फेडरेशन के ई अध्यक्ष, हुनका हम नमस्कार करै छी। हमर कामेश्वर पासवान जे छथि हमरा सभक क्षेत्र के, हमरा घर के, आ एहिसँ शालीन पदाधिकारी नहीं भेटत। कहत लोग जे हरिजन छै, लेकिन एहन से हमरा होइए शालीन नहीं भेटबाक चाही। अरुण बाबू हमरा एहिठुनी फिलोसफी के छथि, तऽ एम्हर नारायण ओम्हर अरुण। हम आंदोलन 92 में करै छलहुँ या ओहिसँ पहिने मैथिली लेल करै छलहुँ, इहो झंडा लै छलहुँ, ओहो लेलहुँ। ए अटल जी एहिठुनी अडवाणी आदि आदि, हरि अनंत हरि कथा अनंत छै। हम एहि सब में संजीव जी समेत हम सब गोटे के वैदेही फाउंडेशन दिससँ, अपना दिससँ, मिथिला दिलसँ जे होलिका दहन हेतै 24 के, वएह असली फगुआ होइ छै। ओहिमे जे नारायण बचबै छथिन भक्त के, प्रहलाद के, आ से नारायण एतऽ मौजूद छै, ओहि के खुशी में से होलिका दहन बनगांव में वही दिना होइ छै 24 के। हम अहाँ बलजोरी होली खेलै छी। अखन मथुरा, वृंदावन, अयोध्या जेना लगै छै होली में भेल छै, लठ होली भेल छै। हम आइ अपना विश्वविद्यालय के तरफ से मेंबर ऑफ the syndicate छी। एहि होली के अवसर पर संपूर्ण मिथिलावासी के, अहाँ सबके कोटिशः नमन करै छी देशवासी के जे एनाही होली अबैत रहते, हमर देश एनाही खुशी रहे, हमर विश्वविद्यालय एनाही खुशी रहे। आ ई दुनू जे ऑफिसर बैसल छथि तिनका सब मिथिला के लोक आशीर्वाद दियौ जे एनाही रहे, जेना सुंदर जही चलेलनि हन। ओमहर रविंदर छथि, मिथिला विभूति मिथिला रत्न। हम सब गोटे के प्रणाम नमस्कार। आशा नहीं विश्वास है जे अहाँ सब एनाही होली के रूप में अखन से लागल रहब। पुनः जे हमारे कुलपति जे 9टा चेयर के स्थापना दस्खत तो कुलपतिये के न होइ छै, हम सब किछु कऽ देबै। आ प्राइम मिनिस्टर के दस्खत नहीं हेतै तऽ सर हेतै किछो, राष्ट्रपति के दस्खत करथिन तऽ कुलपति। हुनका हम कोटिशः नमस्कार करै छियनि। और जते कोनो कार्य इम्प्लीमेंट केलनि हन, पेंशन होय, दरमाहा होय, गेस्ट टीचर के होय, एवरीथिंग एफिलिएटेड टीचर के होय, सारा प्रॉब्लम के अपना पर राखि कऽ केलनि हन। एहि संजोग से नहीं एला हन। हम आइ हुनका 2 महीना पूर रहल हन, दोसर महीना के रूप में पुनः हम हुनका कोटिशः नमस्कार धन्यवाद दै छियनि। आब अपन वाणी के एतै विराम दै छी। आब मानवर बैजू बाबू पर हमर अधिकारो चलै छै। अपने से हमर निवेदन जे अपने बस 10 मिनट, 10 मिनट मात्र, 10 मिनट, 10 मिनट। हम सबसे पहिने एहि फगुआ महोत्सवक अवसर पर हमर विश्वविद्यालय के कुलानुशासक आ सबसे महत्वपूर्ण व्यक्तित्व में ई एहि लेल हम हिनका बुझै छियै जे कोनो शासन प्रशासन रहे, किनको रहे, मुदा जे प्रतिबद्धता के संगे, जे निष्ठा के संगे ई विश्वविद्यालय के अपन समय दै छथिन, ई तऽ हम अपन जीवन में बड्ड कम देखलहुँ। ताहि लेल हम प्रोफेसर अजयनाथ झा जी के, हमर मित्र सेहो छथि, हम कोटिशः हिनका प्रति आभार निवेदित करै छी। हम आब अपन विश्वविद्यालय के सम्मानित कुल सचिव महोदय के सादर आमंत्रित करब। अपने अजय छियै, अजय छियै, हमेशा विजय हेतै आ ओही भाव से काजो करै छियै। विश्वविद्यालय के हित में हम ई माइक अपने के दऽ रहल छी। डॉक्टर अजय कुमार पंडित। आप सभी को नमस्कार। वैदेही फाउंडेशन के तरफ से आयोजित इस होली के अवसर पर उपस्थित मंचासीन सम्मानित अतिथिगण, सामने WIT के director professor Prem Mohan Mishra ji, professor BBL Das साहब, प्रोफेसर दिवाकर झा जी, डॉक्टर अजयनाथ झा जी, श्री सुरेश पासवान जी, श्री कामेश्वर पासवान जी, अन्य उपस्थित लोगों को मैं बहुत जानता नहीं। सामने प्रदेश सह मंत्री अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के श्री उत्सव पराशर जी अपने मित्रों के साथ बैठे हैं। यह पर्व जो होली है वह सामाजिक समरसता के रस को लेकर हम सभी को एक करता है। हम अगर किसी रूप में अलग हैं तो हम इस रस के माध्यम से एक हो जाते हैं। होली का यही मुख्य संदेश है, इसलिए इसे सामाजिक समरसता का पर्व माना जाता है। कभी कभी हमारे दिलों में अंतर आता है, इसको मिलाने का ये पर्व बेहतर काम करता है। कहा ही जाता है कि होली के रंग में दुश्मन भी गले मिल जाते हैं। हमारी मीटिंग 3:30 बजे कंट्रोलर साहब के साथ, इसके पहले मुझे तैयारी करनी पड़ती है, तो इस भाषण के बाद मैं निकल जाऊंगा। और आप सभी का एक बार पुनः इस मिथिला की धरती पर पहली बार जो मैं होली में उपस्थित हूँ यहाँ इस कार्यक्रम में, आप सभी का एक बार मेरी तरफ से नमस्कार, ढेर सारी शुभकामनाएं वैदी फाउंडेशन की तरफ से और मंच संचालक प्रोफेसर नारायण झा जी जब से जो हमारे महाविद्यालय के प्रचार भी हैं, बहुत बहुत धन्यवाद। मंच के this से हम प्रोफेसर डीपी गुप्ता जी से क्षमा याचना के संगे जे हिनकर सबके मीटिंग छे, तैं हम अपन सम्मानित अतिथि के संबोधन आ भावना के सुनवा के प्रयास कैल। अपने मानवर वित्तीय परामर्शी श्री दिलीप बाबू के बाद अपने के हम संबोधन सुनब आ हिनका सबके हम विदा कऽ देब, कारण विश्वविद्यालय हित में छात्र हित में ई सब ई लोकनि जेता। तऽ हम सादर आमंत्रित कऽ रहल छी मान्यवर परम सम्मानित वित्तीय परामर्शी श्री दिलीप बाबू। मंच पर मंचासीन doctor Baijunath Chaudhary ji, doctor Mrs Chaudhary madam, Saroj Chaudhary madam, हमारे कुल सचिव महोदय, एमबीए के डॉक्टर गुप्ता, हमारे controller of examination doctor Ojha, इस हॉल में उपस्थित हमारे विश्वविद्यालय और कॉलेज के विद्वानगण जो हमारे हेड्स हैं, डिपार्टमेंट्स हैं, डीन्स हैं, और इस मंच में लेडीज एंड जेंटलमैन, मैं इस होली के शुभ अवसर पर आप सबों का स्वागत करता हूं और ईश्वर से ये कामना करता हूं कि होली आपका मंगलमय हो। और होली का जो मूल उद्देश्य है कि आपस में जो भेदभाव हो उसको ख़त्म कर हम जिंदगी के आगे राह पर उचित रास्ते पर सही ढंग से चलें। बैजू बाबू को खास करके हमारा धन्यवाद विश्वविद्यालय की तरफ से, क्योंकि इन्होंने जो हमारे 11 चेयर्स की हमने पास अभी किया है, बजट में प्रोविजन रखा है मिथिला विश्वविद्यालय के, इसमें इनका भी बहुत बड़ा योगदान है। और ये मंच पता नहीं उसका चर्चा का था या नहीं था, लेकिन जब चर्चा हुई है तो मैं बता दूं इसमें सभी जितने विद्वान हैं, जितने सिंडिकेट के मेंबर हैं, फाइनेंस कमेटी के मेंबर्स हैं, सबों ने पूरी कोशिश किया और उसको हमारे कुलपति महोदय ने इसको मान के उसके बजट में प्रोविजन रखा, जिसके सीनेट के सब सम्मति से उनको अनुमोदन किया है। हमारे कुलपति महोदय को आज इस मंच की अध्यक्षता करनी थी, लेकिन किसी कारणवश वो नहीं आ पाए हैं, इसलिए मैं यहाँ उपस्थित सभी को अपने कुलपति महोदय की ओर से, विश्वविद्यालय के परिवार की ओर से, मैं और मैं अपने परिवार की ओर से पुनः होली की शुभकामनाएं देता हूँ। और अब आगे होली की बात हो ही रही है, क्या फगुआ की बात हो रही है, मेरे हमको ज़्यादा मिथिला का ज़्यादा ज्ञान नहीं है, इसलिए मैं मिथिला में ज़्यादा कुछ नहीं बोल पाऊँगा। लेकिन मैं ये कहना चाह रहा हूँ, मैडम ने बहुत कुछ मिथिला के बारे में बोला कि मिथिला के सब विद्वान लोग बैठे हैं, हम शिक्षक नहीं हैं, हम ब्यूरोक्रेट हैं, तो ज़्यादा हमको ज्ञान नहीं है। लेकिन इस क्षणिक समय में जो हम सोचा और समझा और जितना हमको तुच्छ बुद्धि है उस पर लगाया, इतना हम मिथिला मिथिली की प्रचार कर रहे हैं और वैदेही फाउंडेशन नाम रहे हैं। वैदेही तो ठीक है मिथिला का वर्ड है, फाउंडेशन आप इंग्लिश का वर्ड क्यों लगाए, इसमें मिथिला का वर्ड क्यों नहीं लगाए? क्या मिथिला में फाउंडेशन वर्ड का नहीं है शब्द? अगर शब्द नहीं है तो इस शब्द को बनाएं हमारे विद्वान, और इसमें अगर हमारी बात आपको पसंद आए तो इसको संशोधन करें। खैर मैं पुनः कहना चाहता हूँ, मेरे को ज्ञान नहीं, बहुत बहुत धन्यवाद और होली की बहुत बहुत शुभकामनाएं। खास करके हमारे कलाकार जो आए हैं मिथिला के, उनको भी सराहनीय और उनको भी हमारी तरफ से, हमारे विश्वविद्यालय परिवार की तरफ से बहुत बहुत होली की शुभकामनाएं। Thank you. मानवर दिलीप बाबू, अपने जे एखन प्रश्न के लिए हैं वो यथार्थ छे, सत्य छे। अपने के सुझाव के अनुपालन हेतै, एकर जे रजिस्ट्रेशन भेलै हैं ओहिमे संशोधन होइ छै, संशोधन करेबा के सत प्रयास हेतै। आ अपने नीक बात कहलिए, चूँकि पहिने से ई नामकरण छलै, गोपाल जी के पिताजी नामकरण देने रहथिन, तऽ ओ एहि दृष्टिए नहि देखलथिन, तऽ ई बड्ड नीक सुझाव अपने केले हैं, एकर संशोधन हेतै। अपने हम जब एक अपने सब आदेश देबै तऽ मानवर गुप्ता जी के खाली 1 मिनट से हमरो कनि संतोष हेतै, कचोट नहीं हेतै। प्रोफेसर डॉक्टर डीपी गुप्ता। ये होली मिलन समारोह जब कभी मैं उपस्थित होता हूँ इस तरह के समारोह में, तो हमारे मित्र प्रोफेसर नारायण जी हमेशा याद होते हैं। और इस समारोह में जो कुछ भी कार्यक्रम होता रहता है उसकी पुनरावृत्ति होती रहती है। वैदेही फाउंडेशन की अध्यक्षा और इस समारोह के अध्यक्षा मैडम सरोज चौधरी जी, मिथिला और मैथिली के विकास के लिए निरंतर प्रयासरत कर्मयोगी कर्मठ युवा प्रोफेसर बैजनाथ चौधरी बैजू जी, हमारे विश्वविद्यालय के कुलसचिव, यशस्वी कुलसचिव, जो विश्वविद्यालय के कार्यक्रमों को बहुत ही बढ़ा चढ़ा के निरंतर विकास की ओर अग्रसर करने वाले पुरुष डॉक्टर अजय कुमार पंडित जी, विकास के लिए हमेशा प्रयासरत रहने वाले और नई ऊंचाइयों को छूने के लिए जितनी भी वित्त की आवश्यकता होती है उसमें सही समय पर सही जगहों पे और सभी कार्यक्रमों में अपने कलम को चलाए रखना बिना किसी गति के रुकावट के डॉक्टर दिलीप कुमार जी, वित्तीय परामर्श। यहाँ मंच पर आसीन मिथिला विश्वविद्यालय के परीक्षा नियंत्रक महोदय, जो किसी अन्य विश्वविद्यालय से आकर और यहाँ हम लोगों के सेवा के लिए तत्पर रहते हैं, 24 घंटे तत्पर रहते हैं, यहाँ के छात्र के कल्याण के लिए निरंतर प्रयासरत रहते हैं, विनोद कुमार ओझा जी। सीनेटर यहाँ संजोग से बैठे हुए हैं संजीत कुमार झा जी, और इस कार्यक्रम के स्थान के चयन के लिए, स्थान प्रदान करने के लिए और वित्त समिति के महत्वपूर्ण सदस्य गोपाल जी चौधरी जी। और ये गोपाल चौधरी जी हमारे एमबीए प्रोग्राम के एकेडमिक काउंसिल के महत्वपूर्ण सदस्य भी हैं और इनका निरंतर चौमुखी विकास के लिए प्रयास रहता है, इनका प्रयास रहता है। खासकर होली के मिलन समारोह के परिप्रेक्ष्य में निरंतर इनकी तत्परता रहती है कि किसी न किसी रूप में अपना योगदान दें और हम सभी लोगों को एक, मैं कितने लोगों का नाम गिनाऊं, मैं यहाँ मेरे मित्र मंडली मंडली में मेरे मित्र अजय नाथ झा जी हैं, हमारे वरिष्ठतम प्रोफेसर बीबीएल दास जी हैं, मेरे विभाग के यशस्वी महान शिक्षक हमारे बीच मौजूद हैं प्रोफेसर दिवाकर झा जी, और विश्वविद्यालय के कई सारे कर्मी यहाँ मौजूद हैं। और आप सभी लोग, मैं जिनको जिनके बारे में पूरा नहीं जानता हूँ, मैं सभी को इस होली के पावन अवसर पर हृदय से मैं अपना नमस्कार देता हूँ, प्रणाम करता हूँ। ये होली मिलन समारोह हमारे भारतीय संस्कृति की एक पुरानी then है, और यह खासकर मिथिला की जो परंपरा है, इस परंपरा में हम लोग बहुत ही बढ़ चढ़ करके हिस्सा लेते हैं। और कभी आप लोग भी सोचते होंगे कि आखिर क्या है कि जब होली का समय आता है तो हम लोगों का दिल बिल्कुल ही अस्फुटित हो जाता है, बिल्कुल खुश नजर आते हैं हम लोग, और सारे भेदभावों को दूर करके, मिटा करके आपस में गले मिलते हैं। वास्तव में ये होली जो महान पर्व है भारत की संस्कृति के हिसाब से, यह रंगों का खेल है, रंगों का मिलन है। जिस प्रकार रंगों की चमक कभी भी धीमी नहीं होती, ठीक इसी प्रकार से होली के मिलन समारोह में हम लोग आकर और आपस में रंगों का आदान प्रदान कर रंगों के चमक को और भी बढ़ा देते हैं। इसका मुख्य उद्देश्य होता है कि हम आपसी प्रेम को बढ़ावा दें, आपसी आदर और भाव का बढ़ावा दें, और जिस तरह की भी कमियां समाज में कभी भी उपस्थित हों तो उनको उपस्थित न होने दें, उनको दूर भगावें। तो यह जो हमारा विचारधारा है, जो परंपरा से आ रही है, मैं इस विचारधारा के अंतर्गत आज इस पावन अवसर पर आप सभी को मैं अपने हृदय से और पूरे वैदेही फाउंडेशन की तरफ से मैं शुभकामनाएं देता हूं कि यह इसी तरह का होली मिलन समारोह वर्ष में एक बार जरूर रिन्यूअल होता रहे, जिससे कि हम लोगों का प्यार बढ़ता जाए। धन्यवाद। आगत सम्मानित अतिथि के प्रति आभार निवेदित जे समय कोना कोना काटि के एतय धरि उपस्थित भेलिए। विशेष रूप से वित्त परामर्शी मानवर दिलीप बाबू के, परम सम्मानीय कुल सचिव डॉक्टर अजय कुमार पंडित जी के, मिथिला मुकुट डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू जी के, अध्यक्ष तो घरक लोग भेलखिन, वैदेही फाउंडेशनक एखन धरि फाउंडेशने संबोधित करब, वैदेही फाउंडेशनक अध्यक्षा डॉक्टर सरोज चौधरी जी के प्रति, वाणिज्य संकाय के विभागाध्यक्ष प्रोफेसर डीपी गुप्ता जी के प्रति, आ परदेशी तक नहीं कहबै हिनका, मिथिलाक सपूत आब इहो भेला डॉक्टर विनोद कुमार ओझा जी के प्रति, आ जते गोटा मंच के आगाँ में सम्मानित व्यक्ति सब छी सब गोटा के प्रति ई मंच फाउंडेशन वैदेही फाउंडेशन आ व्यक्तिगत रूपे हम नारायण झा अपने सबके प्रति आभार निवेदित करै छी। एकटा निवेदन जे अपने सबके लेल सबके लेल भोजन के व्यवस्था छै, एको चम्मच लऽ के जेबै, जे नहीं जेबै तऽ हमरा सबके कचोट हेतै। अपने श्रीमान श्रीमान एक मिनट, एकटा संवेद फोटो, एकटा संवेद फोटो, एकटा फोटो। है भऽ गेलै एकटा एकटा गोपाल जी अहाँ ऊपर आबि जाइए एकटा सुरेश जी अहीं लऽ लेबै हमरा पठा देब। आ जाओ आ जाओ एक मिनट एक मिनट आबियौ ने हम कहै छी ने हमर आग्रह मानियौ ने सर कनि अपनेयो सब आबियौ कनि अपने तीनू गोटा उठियौ ओहिठामसँ दिवाकर बाबू आबियौ आबियौ ने आबियौ ने अच्छा आबियौ ने एक एबै तऽ की हेतै आबियौ ने आबियौ ने आबियौ एक रत्ती। कामे कामेश्वर कामेश्वर जी अपनेयो आबियौ आबियौ अपने हाँ हाँ सुरेश आब आब ठीक ठीक आब सही भेलै। अरविंद सिंह आ वर्षा झा अहाँ से आत्मिक आग्रह जे मंच के आब अहाँ के हम सुपुर्द कऽ रहल छी। हेलो चेक वैदेही फाउंडेशन होली मिलन समारोह के अब गीत नाद के क्रम में एकटा और आमंत्रित कलाकार हमर पशुपति पारस जी, जिनका हम मंचस्थ करब चाहब जे पहले मिथिला के धरोहर एकटा जे मैया सीता के नाम छै जकर गुणगान हम अहाँ करैत एलहुँ हैं, करै छी। एकटा मिथिला वर्णन के संग और किछु गीत के संग पशुपति जी के सबसे पहले मंच पर आमंत्रित करब। तदुपरांत वर्षा छथि, हम छी अपने सबके गीतनाद के आनंद दियाब, संदीप बाबू सेहो छथि और 1 मिनट के कोनो इंस्ट्रूमेंटल। हॉली हॉली। आओ समतागण के हम पशुपति पारस गोर लगै छी, प्रणाम करै छी। आओ बिना विलंबे एकटा मिथिला वर्णन सुनाबी। मिथिला नगरिया हमर स्वर्गो से सुनर भैया, स्वर्गो से सुनर ते पाहुने बनिएला सियापति राम, ते पाहुने बनिएला सियापति राम, ते पाहुने बनिएला सियापति राम। मिथिला नगरिया हमर स्वर्गो से सुनर भैया, स्वर्गो से सुनर ते पाहुने